जे बाई दऽ कऽ गेल जे बाबू हमरा कनिया के ख्याल रखिए आँय आ अपने मने छोड़ा बड़ा लऽ कऽ लहिरा चलै लहिरा चलू घर। तऽ की करियै आँय? छओ छओ महीना साल साल भरि भऽ जाइ छै आ तब हमरा लहिरा नहि जाय दै छथिन आ जे पाट बेटा पड़ै छनि वएह पाट अपनो किया नहि पढ़बै हम? किया नहि पढ़बै रे घर के हम गार्जियन छियै घर के गार्जियन हमरा जे जे बेटा कहतै हम से से ने करबै घर के गार्जियन छियै का हम्म? जेना जेना अहाँ कहब तेना तेना करे पड़त कहब उठे तऽ उठब बैठे कहब तऽ बैठब तऽ बैठते तऽ छियै ने उठते तऽ छियै ने हमरा मायके मोन खराब यऽ आ से हमर माय सब दिन के कोलहर करैत रहैया जे दाइया ने मर जेबै रे तो ओकर बेटा पुतहु नहि है हैं? बेटा पुतहु नहि ओकर जे देखतै तऽ बेटा पुतहु तऽ रहै छै तऽ बेटी नहि जाइ छै ई अपना मन से जे यहाँ झोरा निकालि कऽ विदा भऽ गेलै एक बेर पुछलियै हमरा से पुछलियै जे घर गार्जियन की होइ है हैं? चल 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 घर। बाप रे गोर लागि जाइ ज्यादा चिन्ह हमरा लग रहा देखो गोरा अथी कोई से कुछ ना होए वाला है हम बिना पूछल अहाँ के घर से कतौ निकले नहीं जा जा देब कतौ नहीं जा देब हम चल चल घर चल हम नहीं जेबै तब हम जेबै यार काली ना हम दोसर ससुर नहीं लागी है ना जे अपना पुतौ के छुट्टा खड़ा छोड़ देते का जे मन से करे ला हमरा माय के मन खराब ये लहरा में हमर माय मर हर जात हमरा कोई माय आन के देत आय हम तो जेबे करब अपना माय के देखे यार यार कोई निकल घूम घूम का चल रे यहाँ के मियां मरे है चाहे जरे वैसा कौन मतलब है कोई बात नहीं अहाँ के रिश्ता अब ससुराल से है नैहरा से नहीं जहिना आइ हमर माय मरै छै हमरा माय के मन खराब छै नहि जानै छथिन तहिना आइ घर में ककरो कुछो भऽ जेतै तऽ हम नहि हुलकी मारब हाँ यहाँ हुलकी नहीं मारब। हम नहि मारबै लेकिन घर से यहाँ के नहीं ज्यादा बाहर हम चल चल निकलो बाहर चल एडवांस बने एडवांस हम्म? मार बेस से हम जे पीठी के लाल कर दे मार बेस से जा बाहर में लबर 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 करे जा घर में ओ जाइ छियै घर में जाउ घर में हमारा से बिना पूछल अहाँ घर से बाहर नहीं जा सकै छी नहीं तो फिर बेजा बात भऽ जाए बुझाकता हैं पूछलक नहीं अछलक घर से निकल गेल महारा अगर रास्ता में कुछ भऽ जेतै हम बेटा की जवाब दितियै की जवाब दितियै हम घर के गार्जियन ओनाहिते नहीं होय है सब किछु देखे पड़े है का घर गार्जियन के सब किछु देखे पड़े है का छलियै खेते देखेला पानी उनी लागल है कल जाइ छै बुढ़बा के कहेला खाद बारि देतै खेत में जाके आँ? कनिया अहाँ कका छथिन कतऽ गेल छला गेल छलियै खेते देखेला सब धान सब एती एती भऽ गेलै हम कहलियै पानी जे वर्षा भेलैया जे लागल है तऽ जाइ छै देख कऽ अबै ने तऽ खाद उद ओहिमे छिटवा देबै नीक नीक छह। रहतै हँ धान नीक छह। हम बड़ा नीक से छै नीक से छथिन हँ हमहूँ नीकेसँ छी गेल छलियै एकटा पंचैती छलै ने तही पंचैतीमे गेल हँ छलखिन पंचैती कहलियै कि बड़ गाम हमहूँ कनि धान देखने अबै छियै बड़ा निखिन करो धान नहि गेल छलै तऽ देखलियै आरियामे खेती तऽ हम नहि देखबै ठीक है। करण काका भरि गाँव पंचैती करै छथिन आइ आ ढोरबा काका के कला नहि समझाबै छथिन आँ की भेलैया गे माय गे हमर छड़ा जे दोकान पर से चल जाइ छलै चीनी पत्ती ले कऽ तब उहे कहै छलै गे मम्मी ढोरबा बाबा के अंगना मे मारि झगड़ा होइ छलै हन झगड़ा हँ। कथी भेल ओकर पुतोहु भागल जाइ छलै हन नहिरा भागि जाइ छलै? हँ केना नहि भागतै आँय एते एते दिन बियाह शादीके भऽ गेलै आ पुतोहुके जे नहिरा नहि जाइ रहै तऽ कोनो कन्या मन्याके मन उबिया जाइ छै ने आँय केकरो मन करै छै कनिका नहिरा जाउ माय बाप है भाय बहिन है भाय भौजाइ है तऽ केना नहि जती आँय हिनका सब तर बैठे उठे तऽ कला नहि कहै छथिन से जाय देबे ला तऽ की नहि जाय देलकै नहि जाय दै छै बुढ़बा सुनबो नहि करै छथिन ढोरबा काका ओ अपना पुतहु के नहिरा नहि जाय दै छै से किया बात कोनो हेतै तखन आब ने। हम दोसर के घर के बात हम की जाने गेलियै तऽ ओहे ने कहै छियनि हिनका बूढ़ सूढ़ छथिन एक साथ घूमै फिरै छथिन मर मदान जाइ छथिन तऽ कैला नहि पूछै छथिन ई बात सब आँय कनिका हमरा तऽ कहथिन। नहि कतहु सुनने छलियै यऽ आ कोइ बजै छलियै जे ढोरबा जे छै से अपना पुतोहुके हँ से घिसियबैत लऽ जाइ छलैए तऽ हम ओतेक नहि सुनै कम छियै ने हँ तऽ हमरा ई बातके ध्यान नहि देलियै बुझलक कनिया हाँ तऽ उएह तऽ कहै छै ने गाँव घरमे रहि कऽ एना जे करतै बेटी पुतहुके मारतै तऽ ई नीक काज है नहि, आँय? ई काज गाँव नीक समाजके नहि आदमी छै। बोलतै कि नहि आब देखऽ नैहर छै उएह ने आ नैहर छै तऽ कोनो काजे ओना तऽ नहि चलि जाइत हेतै नहि चलि कोनो जेतै। काज हेतै तखने ने जाइत हेतै आ कनका दिन आ छौड़ा ओ जे छै हँ ओ तऽ बाहर काज करै छै ने। से नहि कहबन कतऽ रहै छै से ओकरा अरे बारे मे ढोरबा ओते के नहि जान। बेटा तऽ बाहर काज करै ओ छै नहि ने। हम कहबन हम घरे रहै छै कि कतऽ छै, कहूँ काम काज करै छै, नहि देखै छियै, तऽ ओहि लए हम नहि कहबन कि घर ही रहै छै। घुघुन मुआ घुघुन में तऽ हेबे करी, हम ओकरा सबके बारेमे नहि छै। ओहे कन्याके जे मारते पीटते लेके एलिन घरे, ओ हमर छौड़ा देखलकै तऽ गेलै हमरा कहै लए। हम कहलियै कि घंटी काका जे हमरा भेटैथिन तऽ हुनका सबटा बात कहबी। अब देखथिन भेटाइए गेलखिन अभी। हमरा कहला ने, हँ, हमरा ढोरबा भेट हेतै तब, आ नहि तऽ ओकरा घरे पर जाकऽ पुछबै कि आखिर बात केना के रास्ता पेड़ा जे छै से बेटी पुतोहके तेना मारै तऽ अनतै। ई नीक काज छै? ई नीक काज नहि छै। अरे जे बात छै से घरमे बैस कऽ अपन बात आ विचार कऽ। हम कहै छी नहिरे नहि जा रहल है, कतहु विदेश तऽ नहि जा रहल छै। 10 दिन 5 दिन रहतै, ओकरो मन दिल लागल होतै कि हम नहिरा जाय, देखी सुनी घूमी फिरी, तऽ ओहो बेचारी जेतै, 10 दिन 5 दिन रहतै, चलि अतै। आँय, आब से कोनो तऽ तऽ घर बान्हे तऽ आब नहि जाइ देखऽ छै कनियाँ, नहिरामे। आब से तऽ हम बुझबै की बात छै तकरा बादे ने हम किछु कहब, एना हम अखन किछु नहि कहि सकब। हाँ तऽ कहथिन हम हाँ। जाइ छियै घरे, हमरा बड़ा काम काज, ठीक माल छै, के घास हमहूँ जाइ भूसा छियै, लाबि जाइ। धान दे कऽ हम ठीक है। कहब। ला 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 काका, ओ कतऽ चलि गेलै? मनसुख खां। हाँ। की बात? अरे कुछो नहीं काका, एगो बात हमरा कहे के छल तोरा। अरे की बात कहि देली, कह ना। आय कन जा के कन खेत तरफ जा के है का माल महींस भाई ढुका दया खेत में, बुझलही? ओके देखेला जा के छलै का। पहले खेत तऽ देखते ही रहबा। हाँ। काका हो, कते बड़ा तू निर्दयी इंसान भऽ गेल हक। हम नहि बुझै छलियै कि तू एते बड़का निर्दयी इंसान, चंडाल इंसान छह। आँ? निर्दयी जब इंसान? तोहर बेटी तोरा लग अबै है मिले ला तऽ तोरा बड़ सुंदर, आ केकरो बेटी जेतै अपना माय लग मिले ला, बीमार माय के देखे ला, तऽ तोरा करेजा किया फटे लगे है? ओ हमरा कहे के मतलब है जे भौजी जाय है नहिरा, कनी माय से बीमार ओकर माय, हाँ, भेंट मुलाकात हो, तऽ किया नहि जाय दै छह? हाँ? तू कथी छियै मरे? आँय, गार्जियन छ मरे? आँय, कि बेटा छ कि पोता छ हमर? आँय, घर के गार्जियन छै, अपना हिसाब से चले पुतौ के है कि नहीं? हमर बेटा सबटा हमर कारभार माथा पर दऽ गेल हन कि बाबू हम परदेश जाइ छियै आ हमरा कनिया के ख्याल तू रखिया। आँय, तऽ ओकरा हिसाब से नहि चलबै हम? ओ बात तऽ ठीक छ कि पुतोह के तू ख्याल रखे चाहक, मगर मोर इमरजेंसी में अगर जाए ला चाहे तो जाए दहक ना। से हम नहीं जा देबै। अतक राजपट के देखतै? आँय, हमरा खाना बना के खुआत? हमर धोती जे गंदा होतो के खींच के खींच के देतौ? हाँ, एक दिन अपने से बना के खा लेबक तऽ की भऽ गेलै? हैं? कहल के किदन से अपना पुतौ पे लगा दिले रे, कथी लगा दिलियै हम पुतौ के? आँय, इएह दिन देख रहा फिर। आहो, हमर बाबू सब नहि छै, हमर कनिया आर नहि जाइ है नहिरा की? हैं? तऽ हमर बाबू एना केना करे है? हमहूँ तऽ पहाड़े पर खटै छियै। कनिया कनिया ज्यादा कहै छी तऽ कनिया के रिक्शा बैठा लिहन आ जाके ससुराल घुमा लिहन जाके। हम तऽ लेकिन- घुमेबे करै छियै, मगर तोरा कहै छियै ने तऽ ई नीक जब लगै तक छै। हमर बेटा परदेश से नहीं एतै तब तक कतौ नहीं एतै बाहर भीतर। जखनी हमर जिम्मेवारी है, हमर जिम्मेवारी बात अब तोरा करै के समझेता? फफर दलाली करै, फफर दलाली। जा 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 अपन घर दुआर देख। गिरा धऽ कऽ लोकके देखै छियै जे हर महीने महीने लहिरा जाइ छै, भाय आबै छै, बाप आबै छै, रंग बिरंग के स्नेह सब चीज कमा ये खटा कऽ कनिया दै छै, दै ये छै। ये की भेल? कथी ला झगड़ा लड़ाई अहाँ सब करे जाय जाइ छी? आ और की झगड़ा लड़ाई करबै दीदी, बैठथिन। हमर छौड़ा कहै छलै हन जे काकी भागल जाइ छलै, बुढ़बा पकड़ि कऽ लेलकै। कथी ला अहाँ सब लड़ाई झगड़ा करै छी? सब दिन के खेला तमाशा एके रंग के रखने छी, की भेल? ये का दीदी, अहाँ तऽ जानै छियै जे हमर घरवला साल 2 साल पर आबै छथिन बाहरसँ। हाँ। घरमे ने साउस छै ने ननैद छै, कोइ नहि छै। एगो हमर ससुर छथिन, एगो हम छी। बुझथिन, हमरा साल 1.5 साल भऽ गेलै लहिरा के। हमर मायके मोन खराब छै, बुढ़िया कल्लोह करैत रहै छै कि दाइ गे या न या न या न, मरि हरि जेबो, मुँहो नहि देख पैबो। अरे केकरो होइ छै, बेटी टाटी रहै छै, नहि सासुरमे रहै छै तऽ माय बाप फोन केलक से बेटी होतै तऽ देह ने कऽ देतै। बेटी केना रहै छै माइए बाप के देह ओहू कऽ ना करै ला। देही नहि ला तऽ हमर बहिन छै, भौजाइ सब छै, ओहि लए नहि हमरा मायके कमी होइ छै, बुझलखिन दीदी? ई जे मरि हरि जायब तऽ बेटीके मुँहो नहि देख होइबे करै छै ताहि की खातिर तऽ पित्ती की केलियै, किया नहि कहबनि? हम अपना ससुरोके नहि जानऽ देलियै आ घरोवलाके नहि पुछलियै, कहलियै, कहलियै दुनू बाप बेटा तऽ एके पेटे कयने छै। हाँ। बाप जे कहतै सएह बेटा मानतै। हम मोटरी उठा कऽ जाइ छलियै लहिरा, बुढ़वा केना नहि केना हमर देख लेलखिन। अट्ठी चोरी के मारि देती हमरा मारलक हन। गई भाई बुढ़वा मारलक ये हाँ। गुनाठ ने बुढ़वा के हाथ डेन में धोले पकड़ बजल के खसुआ के घिचने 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 हिया घर में के बैठा देलक। केहन लहिरा केहन ई जाता बुढ़वा हो गेलै माथा सठिया गेल है बुढ़ारी में आय पुतहु के कहीं मरल के बेटी जे मारतै आ तऽ लोक के डर जन बेटियो के ने हाथ लगबै छै आय बुझलखिन दीदी। घर वाले जे मारतै पीटतै हम तऽ मोन लगैए जेनाकि छटपट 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 करैए जे केने बाटे भागी केने बाटे जाय जे हम अपना मायके मुँह देखी। या कहथिन मायके देखला बापके देखला ढेर दिन होइ छै तऽ केकरा बाल बच्चाके नहि होइ हम सब तऽ 6 महीना पर हम चलि जाइ छी अपना माय बाबू से भेंट करे हमरा नहि रहल जाइत रहे। हम कथी कहै छियै दियादनी अहाँ अपना भाइके किया नहि फोन कऽ कऽ कहै छियै चाहे मायके जे भाइके भेज देत अहाँके भाइ आबि तऽ बुढ़बाके समझैते बुझैते जाय दी बेला कहिती तऽ कहीं बुढ़बा जाय दी। आँय देखियौ हमरा भाइके फुर्सत नहि होइत रहै छै आ एतुका खिस्सा लऽ कऽ हम मायके टेंशन नहि दिअ चाहै छियै। नैहर लोकके दुख सुख काटि कऽ अपना घरमे छियै तऽ अपना ने अथी करै छियै। आ भाइ हमर नौकरिहारा छै मास्टरी भेल छै ने ताहि लऽ कऽ नहि किछु कहैत रहै छै। अपने फुर्सत हेतै तऽ अबैके हेतै तऽ अयतै हमर भाइ। नहि अहाँ फोन कऽ कऽ कहियौ मायके जे हमरा नहि आबै दैए बुढ़बा हम कतौ साथे चोरी कऽ कऽ घरसँ निकलै छी तैयो बुढ़बा हमरा गारि दैए मारैए भैयाके भेज दीही आ हम तब जब अपन गड़ी घोड़ा ले कहतै ने तऽ बुढ़बोके समझौतै बुझौतै। बुढ़बा सठिया गेलै बुढ़ारी पहिले नहि एना करै छलै अहाँके साफ जे रहै छलै हन तऽ बुढ़बा 2-3 दिन तेसरे दोसरे ले जाइ छलै बुढ़ियाके नैहरा घुमाबै लए ओहे केना करैए बुढ़बा की जाना गली किया एना करै छथिन। हमरा तऽ होइए कि कखनो कऽ जन दिन दुनिया देखै छथिन ने खराब तऽ होइ छै नैहर जायत तऽ आयत कि नहि आयत तोहो डरे जो नहि जाय दै छै। आ या इहो भऽ सकै छै ने जे सासो हमर बेचारी मरि गेलखिन कोइ छै नहि। कनिया ये कनिया समझाबै बुझाइ बुढ़बा छै हमरा घरमे। हाँ ऐ कथी बुढ़वा बुढ़वा कऽ रहल छी अहाँ कथी कऽ रहल छी बुढ़वा बुढ़वा? कहलियनि काका पुतहु के करा नहि नैहरा जाय दै छथिन आँय दे अथी माल जाल छै बान्हि कऽ रखथिन मतारी के मन खराब है बेचारी के मन करै छै नैहरा जाय लए मतारी फोन करै छै तऽ किया नहि जाय दै छथिन? ओ तऽ बुझाइ है अहाँ जे पूरा गाँव के ठिकेदारी रखने छियै ठिकेदारी जे के कहाँ जाय है कहाँ नहीं जाय है से हाँ? हम किया ठिकेदारी ले ले रहबै आँय? कहियो पुतहु के भड़काबै लए आयली है हाँ? गई दाई बुढ़बा केना करै छै हमरा सबके अंगना घर में जाइ छै तऽ बुढ़बा की इज्जत से कहै छै बैठथिन काका खा लेथिन किया यहाँ हमरा अंगना में एली आँय हमरा से पुछली अहाँ पुछली हमरा से हमरा से ना रुपैया लेबै ला हिनका अंगना में हम एलियै। आ के हमरा पुतहु के यहाँ के भड़काबै है नीक बजा सिखबै है इएह कहै छी अहाँ इएह अहाँके जे मन के बात पूरा कऽ देत। बाबूजी गलत बात थोड़ी ने दीदी कहै छथिन ओहो तऽ ठीके ने कहै छथिन। अरे नहि रहऽ देथिन हमरा ई नैहरमे 10 दिन 20 दिन तऽ ओ बात अलग छै लेकिन हमरा मायके मोन खराब छै 2 दिन लए जाय देथिन ने। हम एक दिन लए नहि जाय देब एक दिन लए नहि जाउ घर बैठू घर से बाहर निकल के फटका कर नहीं है ससुर दोसरा के आँय दोसरा का ससुर नहीं है निकल बाहर से निकल बाहर बजरे फंसा देबै से हम। बगली कुटनी सब अबै अंगना में पुतहु के सिखबल कहे ला आँय अंगना में टब्बा तऽ फिर हम देखा देब। कान खोल के सुन लिया हम अंगना में नहीं रही दोसरा तेसरा कोई भी आदमी अबै है तोरे यहाँ बैठाओ ने अंगना में। नीक बात कोइ कहै छै ने तऽ अहिना भरि दे लगैत रहै छै। के कहत नीक बात हमरा के हमर कहत? बच्चा छै हमरा कोइ भड़काबै लए आबै छै सिखबै लए आबै छै पढ़बै लए आबै छै। केकरो हम नून तेल जनै छै की? नून तेल जनै छै जेहने बाप छै तेहने बेटा छै सब बाप बेटा एके रंग छथिन घर। अरे हम किया नहीं रहबै? किया नहि रहबै? अपन सिद्धांत पर छियै अपन तरीका से काज कऽ रहल छियै। हाँ एना तऽ लोक माल जाल के नहि जेना बान्हि कऽ रखै छै खुटेस के तेना हमरा एहि घर में रखने छथिन जे तेना घर में रखने एहि छथिन। घर के यहाँ बेटी नहि छियै पुतहु छियै ताहि दुआरे मर्यादा में रहू जेना कहबा के तेना रहे पड़त। तेना ही नहि छै तऽ उधियाइ छियनि बाबूजी उधियाइ लऽ जाइ नाश्ता पानि। के हम फोन केलिए छल कि दाइ गे सवेरे सकाल चलि अइहे आ से पता नहि हमरा बहिन के की भऽ गेलै नहि भेलै जे पहुँचबे नहि केलै। हमरा बुझाइ मन उन खराब भऽ गेलै कि रास्ता पेरा में कोइ ठोकर उकर मारि देलकै धक्का लागि गेलै ताहि दुआरे नहि आ पेलै ताहि दुआरे हम अपने जाइ छियै बहिन के तऽ आ जाके भेंट कऽ लै छियै अपने विदागरी करा के लऽ जायब। कहलकै जे कक्का के हाँ मनसुखा छी। मनसुखा हाँ की हाल चाल बौआ? हम तऽ ठीके छियै हो। ओ गांव घर में सब की चल रहल है हाँ? की? ई ढोरबा बुढ़बा कते कसाई भऽ गेल पुतोह के प्रतीक हो हाँ, तोरा सबके उमर के तुरिया के छ तऽ किया नहि समझाबै छहक? रे बौआ नक्षत्रपुर वाली एक दिन हमरा भेंट भेलै हाँ। तऽ हमरा कहलकै सरबा के 2 दिन गेलियै खोजै लए एकदम तमसायल। एक तऽ ओही दिन गेल छलियै ओही दऽ कऽ जाइ छलियै कहलियै भेंट कर नहि भेंट भेलै। एक दिन आओर गेलियै नहि भेंट भेलै। कनियाके कहि देलियै ओकरा पुतोहके आ कि यदि एतऽ तऽ हमर नाम कहिया जे घंटी काका आयल छल खोजै लए। ओ केना कहतै, डर से नहि कहै छै बुढ़बा, दब दबा के हुनका रखने है। कह तऽ एते कहीं पुतहु के दब दबेलकै हन हो? हँ, ओ तऽ ओहने पुतहु है कि बर्दाश्त के नहि, दोसर पुतहु जे रहत ने तऽ चानी पर घानी भुजि देतै बुढ़बा के। अरे बौआ, मारितो पीटतो छै? अरे की कहिया हो, मारबो करै छै, बात तऽ कहबे करे, मारबो, हाथो उठा दे है बुढ़बा, तेहन है। तऽ सुन ना, ओकर बेटा जे छै से तऽ तोरे सबके तुरिया छौ ने? हाँ। तऽ नंबर तंबर हेतौ तऽ फोन कऽ कऽ किया ने ओकरा समझबै छी? दौड़, ओ बापे के पक्ष में रहै छै, ओ कनिया के पक्ष में छै। आ हमरा सबके बात कहते कहते कि हमरा कनिया के भाड़े में बड़काबै छै हमरा, से कहते हमरा। ओ दोगला अपने बापे के पक्ष में छै। ताहि दुआरे काका कहै छियै, देखो तोहर संगी साथी है बुढ़बा, बड़ बुजुर्ग छह तू गाँव के, है ना? हाँ। तू सबके पंचायती में समझाबै बुझाबै छहक, कनि बुढ़बो के समझाहक, दिमाग दहक कि पुतहु छ, बेटी नहि। अरे पुतोहे छै या बेटिए छै, एना जे हम सुनलियै जे कि भागल जाइ छलैए आ ओतऽसँ मारैत पीटैत ओकरा लऽ कऽ एलै। एना जे देखतै तऽ हर ससुर अपना पुतोहके अहिना ने मारतै पीटतै, तऽ गामके व्यवस्था खराब हेतै ने बौआ? देखहक, एगो बात बताबा काका, सीधी सीधी हम बात कहै छी, छोटी छोटी बात। देखहक, मान ला तोहर बेटी छ, तू बीमार पड़ि गेल हक, तऽ तोहर बेटीके कर्तव्य की बनै छै, की बनै छै? अरे ओ तऽ बाप के जखने देखे। जखने पता चलतै जे हमर माय या बाप जे छै से नैहरमे बीमार अछि, तऽ कोनो बेटा या बेटीके हँ बर्दाश्त हेतै ना? आँय? अरे बेटे कतहु बाहर काज करैत रहतै, ओकरा पता चलतै जे हमरा मायके या बापके मोन खराब अछि, तऽ कतहु रहतै तऽ ओकरा जी घबरेतै, ओ भागल घबरेतै, चलि जेतै। जन्म देन आँय? छै। आ बेटी जन्मदाता अगर छै। बेटी अगर सासुरमे छै, ओकरा पता रह तऽ ओ तऽ झंझट कऽ कऽ जेबे करतै। आँय? आ नहि जे जाय देतै, आँय, तऽ ओ अन्तमे की हेतै? बागी भऽ जेतै। आँय? ताहि दुआरे कहै छै काका। अच्छा ठीक छै। बुढ़बा के आइ समझा आइ कनी जाके। आइ फेर हेतै ने तऽ हम जाकऽ ओकरा समझा समझा के बुझा। समझेबे नहि करबै, हम बेज्जत सेहो करबै। दूर हमहूँ चलै छियै, हमर दोस्त इंतजार अच्छा करतै ठीक चौक छै। पर। ठीक है। ठीक। बहिन से भेंट कऽ लै छी। दाय ये सनिचरी। भैया। देखी देखी। गोर लगै छी। नीके रह। आइ गेौना के तोरा फोन केलियो जे सवेरे सकाल चलि अइहा घर, तऽ फेर तू किया नहि एली? की भऽ गेलौ तोरा? भैया, केना हम अइतियै रे? बुझी आँय? आबे केना, गाड़ी से अथी चाहे पैदले अइते, हमरा कहिता तऽ मोटरसाइकिल लऽ कऽ चलि अइती ओकर। हम अबै छलियै बुझलो हो। हाँ। आ तो हमर ससुर ने हमरा घुरा कऽ लऽ अयलै। कथी लए? कहै छै नहि छै जरूरत जाइके लैहर, कथी करै लए जेबै लैहर? आँय, हमर बेटा मना करै छै। तोरा तऽ पते छौ जे जे पाठ बाप पढ़ै छै से पाठ बेटो पढ़ै छै। बुझही, हम बहिन के बियाह केले जिंदगी भरि ससुराइरे में रहे ला, अपन माय बाप के छोड़ देते, भाई भौजा के छोड़ देते? हम केतनो पैर गोर पकड़लियै बाबूजीके, कहलियै बाबूजी जाय देथिन ने, से की कहै छै, हमरा मायके मोन खराब छै, देख कऽ हम चलि अयबनि। नहि नहि जाइके छै, हमरासँ फालतू चलबऽ, अगर हमरासँ फालतू तू चलबऽ तऽ हम घरमे नहि रहऽ देबऽ, टपऽ नहि देबऽ। खूब हमरा पर गोसाइ छै। बुझही, आउ कोन कहाँ तो ससुर? पता नहि, दलान आर पर कतहु हेथिन। बुझही, आ आबे दही बुढ़वा के तब हम कहै छी। आँय, बहिन के हम बियाह केलियै कि कथी माल जाल है जे बेच देलियै ओकरा? हमेशा हमेशा के लिए जे ओकरा रस्सी लगा के गर्दानी में लगेने रहतै आ बस जे मन है से करतै, जे मन में फुरेतै से करतै। हरे रामा हरे। ओ बौआ। हाँ। बुझियौ बुझियौ। गोर लगै कखनी छी। एली? गोर लगै खुशी छी। रहू, खुशी रहू, खुशी रहू। एक बुझियौ बात बताउ, अहाँ अपना एलियै बहिन के तऽ फोनो नहि केलियै अहाँ। फोन हम किया करब? बहिन के दरवाजा पर आयब तऽ फोन कऽ के हम आयब? हाँ, जब हम ओना कऽ के फोन केली अहाँके, कहली कि हमरा बहिन के बिदागरी कऽ के भेज दियौ, आ जब जाइ छलै हमर बहिन हमरा यहाँ तऽ किया अहाँ घुरा लेली रास्ता से? देखबो, आइ के बारे में कुछो नहीं कहू। हमरा बेटा पूरा जिम्मेदारी देने है का जे बाबू हमरा कनिया के नीक जगह ख्याल रखी हा आ कतौ जाय नहीं दिहा, तऽ ते दुआरे हम जे कतौ टसके नहि दै छै एकरा। कथी जिम्मेवारी देने है अहाँके? हैं, अहाँ चाहै छै कि भाई बाप के छोड़ दे, माय बाप के भूल जाए, बिसरि जाए, नहिरा छोड़ा देबै अहाँ? रे गार्जियन होय के हम जे है फर्ज निभा रहलियै है ना। तऽ गार्जियन छै तऽ गार्जियन के फर्ज की होइ छै कि दुनू घर में तालमेल रहे के चाही। हाँ। एनियो देखतै ओनियो देखतै, एनियो के लोक से भेंट करतै, ओनियो के लोक से भेंट करतै। हम व्यवस्था नहि दै छियै एकरा। तऽ बेटा हमर जे ऑर्डर देबे नहि करके तऽ अपना मन से आइ केना कथी भेज बेटा दिहै? यहाँ कर देत? आँय? जेहने बाप तेहने बेटा, जेहने थारी तेहने लोटा, दुनू बाप बेटा तऽ एके रंग छी अहाँ सब। बाबूजी कोन खराब छी तब, कोन खराब छी? खराब छी कि एकदम आँय? खराब छी। फोन कऽ के तऽ पूछि लेथिन रहए। कोन चीज के दिक्कत अछि अहाँ? सबटा बात हम समझै छी, अहाँके बेटा सिखाबै है। आँय, ओकरा एकटा अंगूठी नहि देलियै ताहि लए ओ रुसल है, आ ओ नहि चाहै छै कि हम हमर बहिन ओकरा दूरा पर जाय, हमरा दूर दरवाजा पर जाय। रे जे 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 भी बेटा कुछ कहबै। होय लेकिन हम बेटा के बाकी हिसाब चलबै ना हम। से नहीं चले वाला है। बाबूजी ई गार्जियन छथिन तऽ कमसँ कम बेटाके समझेथिन ने। आँय, 1-1.5 सालसँ हम एतऽ छियै, बेसी दिन लए थोड़ी कहै छियै हम जाय दै लए, बस 2 से 4 दिन लए जेबै, मायके भेँट कऽ लेबै, 1 से 2 दिन। तब एक टोकना खीर बने छलै, पूरी बन छल, दालि वाला कि हमर बहिन यार सबे बने छलै आ से नहीं ले सबटा गाँव वाला के खियाबे पड़ल, दै पड़ल कर। तऽ अहाँ जानू, अहाँके काम जाने, हमर पुतवा तऽ से नहीं जात, नहीं जात। जेतै, हम लै लए एलियै हन, विदागरी कऽ दियौ। है से केना होत? से केना से नहि? केना होत? केना नहि हेतै? अपना मन से काज करबै अपना अहाँ? मन से कथी? बूढ़ भए जाइ छी, गार्जियन छी कि गार्जियन के झड़ छी, समझे में नहीं आबै। अरे बा। गोर लगै गार्जियन के छियनि। छोट छी हम, आँय? अहाँ तऽ एकटा बूढ़ पुरान छी, एकरा समझाबै नहि छै, दिमाग बुद्धि नहि दै छी अहाँ सब गाँव एकरा समाज की मे रहै छियै, समझेबै? आँय? ई सरवा हमर बचपन के संगी अछि, पूरा गाम में नाक कटा के राखि देलक है। जा जा। नहीं, हम नहीं। शांति भाई, एहन बात नहीं बाजू, अहाँ एहन बात नहीं बाजू। हमरा एकटा कह, स्कूलो कॉलेज में पढ़ै छलै तहिना जे है नाक पर तोरा तामस रहै छलौ। कोनो बात होइ छलै, पिन पिना कऽ जे छै से किस्सा किछ कऽ लै छलै। अरे आब तोँ जे छै हमरा सबके उमर आब छौड़ा छौड़ी वाला नहि ने रहलै। आइ घरके गार्जियन छहक तऽ दुनू तरफ तालमेल बना कऽ ने। आ तोँ जे सुनलियै आज ओ नैहर जाइ छलै, भरि रास्ता मारैत कथी छै, माल जाल छै, माल जाल छै। घंटी भाई, अहाँ नहीं बात बुझै छियै, युग समय खराब है का। लहिरा ज्यादा जे पुतौ जाय लागत, एकर मतलब बुझियौ कि कोनो छाड़ा मर्दवा से फंसल है। हाँ यौ, अहें के बेटा के तरह, अहें के बेटा के तरह जे कै गो रुखियार में धरल है, मकई में धरल, से बुझै छी आ तैयो झल तो के बियाह कली बेटा के बात करै छी, हाँ? हमर बेटा खेल रहा है। तब की खेल रहा जाने हमर बाप बेटा। छी, बाप तऽ अहाँ धरल छलियै, बेटो अहाँके है धरल। ढोरबा भाई। हाँ। की तोहो जे छै गाड़ल मुर्दा के उखाड़ै छ? आइ मतलब ई अखन उमर भऽ गेला, अखन तक जे छै ने गार्जियन केना बनतै से नहि। नहि, हमर की बहिन कहै? माल जाल है? आइ, माल जाल है, गाय भैंस जे जेना मन है तेना डेगा दै है, जेना मन है जे मन है से करै। अहाँ के बहिन हमर घर के लोग भेलै। तऽ लोक भेल तऽ हमरो बहिन भेलै। आ ओकरा नीक से रखना हमर फर्ज बनै है। कथी रखबै अहाँ नीक से? कुछो नीक से नहि रखै छै। हमरा बहिन के ले चल गे, चल तऽ। कतऽ? चल जे। कहाँ जेतै? आ, कनिया ले चल। मर्यादा के बौआ, नहीं कह देबै तऽ फेर अहाँ समझब। चल ले बोरिया बिस्तर ले। है, कथी हेतै, कथी हेतै मर्यादा जे हेतै के से हम लागे देख छै। लेबै, झेल लेबै कर। देख लेबै? हाँ, झेल लेबै। तऽ कान खोल के बौआ। सुनि लिअ। कथी? बहिन के यहाँ लऽ जाइ छियै तऽ ओतै रहत। हाँ, रहतै ओतै। विदागरी करा के हमर बेटा ओतऽ से नहीं लेतै तऽ नहीं लेतै। दौड़ल अहाँ के बेटा या तऽ अहाँ पीछे पीछे नहीं नहीं, अयबै। हमरा कहे केना नहीं अयबै? हमरा गप कर, की कहला कह? गोर लागै छै हम बाबू। देख लियौ, देख लियौ, अखनी ई जा रहलै हन हमरा छोड़ि कऽ। जेतै नहीं है? आ जेतै तऽ फेर हाँ, विदागरी तऽ करा जेतै के ने हमरा तऽ कथी कबै करतै? जेतै ने तऽ की करतै? हाँ। नहीं नहीं, छुट्टा जाओ, जाओ। छुट्टा के बाद भऽ गेल। हाँ, छुट्टा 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 भऽ गेलै। हाँ। बेटा के आ फोन अहाँ कऽ अपना देबै। बहिन के दोसरा बियाह करा हाँ, देबै। कऽ देबै, चल। हम अपना बेटा बेटा दौड़ल या तऽ